कहलियो जन खा ले तऽ तोरा बुते जन नहि करल होइ छौ ने। हँ, तोहर देह छौ खाली देखबै लए, जन के सब काज करतौ, देह पोसै लए तू रह। आ बुझै छी जे देह भारी छै, हमरा बैठ कऽ नहि काटल होइए आ लू रहै छियै तऽ देखै छी पेट ठाढ़ आ ठकि जाइ छै, ओहिमे कलेजा ऊपर आबि अरे जाइ। काम कर ना, देह सब पेट अंदर भए जेतौ। डॉक्टरो कहै छै व्यायाम कीजिए, शरीर कंट्रोल हो जाएगा। हगे, एक तऽ एते दिनके बाद दिल्लीसँ आबै छियौ जे एक महीना घरवाली सने गप करब, लेकिन तू चल रहो धान काटे ला। अगहन महीना बेटा के बैठे छै? किसकारक टाइम छै, गृहस्थक जिंदगी छियौ, काम नहि करबी। अनकर नौकरी करै लए जाइ छै, अपना खेतमे कहै छै हम आराम करब। तऽ सब दिन तऽ नौकरी ओतौ काजो करै छियै, तऽ कनी दिन आबै छियै बाहरसँ तऽ कनियो सँ ने गप सप नहि करऽ देबही की? अच्छा, गप करै लए बहुते टा 12 घंटा के राति होइ छै, सवेरे काटि ले आ चल सवेरे गाम पर, फेर भिनसरे सवेरे आबि जाय, आधा आधा काटि ले। जन कथी लए लोक करै छै? पैसा कमा कमा कऽ कथी लए दै छियौ? इएह दुआरे जो आबियौ दिल्लीसँ तोहर ई धानो काटियौ। सुनी, तू ओने से दूगो पैसा दै छी, एने से उपजा के दू शेर रखै छियौ, तऽ तोरे लए ने रखै छियौ। हरदम तऽ ले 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 कहै छी। हँ, चल गाम ले, पर, ले, जे ले, खेबही ले, से ले, खिया देबो बना के, बुझली? रे, ओकरो मुँह टोट सुखि गेलै हन। हँ, अरे अगहन महीना छै, खेतै ने भरि पेट, अपने मुँह फूलि जेतै। कोठीमे अन्न रहतै तऽ मार धूस के खेतै। आ जखने फोन करै छी, कहै छी घरमे कुछो नहि छौ, बद्दर खसि पड़लो, पैसा भेज, पैसा भेज। तऽ पैसा भेजबी तब ने ईंटा खसा कऽ राखि देलियौ कि खा गेलियौ पेटमे? सब तू रहै छी हमरे पर लागल। बाप कहै छौ जे पैसा मौगी बैंकेमे रखै छी, नैहरा सासुर सैंत लै छियै नहि। जन करल कर, बुझली? हमरा लग बेसी अथी नहि कर। अच्छा, काल्हिसँ कए लेबै जन, आइ कोना काटि ले। अरे, डारो सब दुखायल यै। देखी, अपना तऽ घरवाली अपना तऽ बैठल चाहबे करै छै, आब कनियो जे काटै छै एक बार दौड़, कहै छै डाँड़ दुखाइए। अरे, मुँह तू देखै छी सुखा गेलै। भोरमे जे रोटी आ प्याज खेलकै वएह खेने छै। कनिया, माथ झाँपि लिअ ने, बादमे लोक सब हेतै, की कहतै? झाँपि लिअ ने। की कहलियौ? नहि ओकरा आनही तऽ हमरा सने ओकरो चल चल। सिखतै चल। कहिया? हम एहि धरती पर सब दिना रहब? बेटी पुतोह लोक सिखबै नहि छै। केनो लगै छै कि बुढ़िया के ले चलबै से तू? हमरा तऽ लगै छै। कनिया, सीख लिअ, ई देह सब दिन हमर रहबे नहि करत अहाँके काम करै लए। बुढ़िया मारि के रखि देत हमरा, जइया बुढ़िया। कनिया, अहूँके लगैए जेना देहमे ताकत नहि यऽ, डाँड़मे ताकत नहि यऽ? बैठ कऽ काटबै, कए घड़ी काटत? जाबे बैठ कऽ काटबै एक मुट्ठी, ताबे झुकि कऽ तीन मुट्ठी काटि लेबै। झुकि कऽ काटू, झुकि कऽ। बौओ अयलै हँ बाहरसँ, गाम पर जेबै, सवेरे खाना पीना बनतै, बुझलियै? अगे चल ने, आब तऽ सूरजो डूबि गेलै गे। अरे, उपाय लगा ले ने। काल्हि हो काटि लेबै, भोरमे सीताले आबि कऽ। देखै छी अन्हार भेल जाइ छै, भूखसँ जुन्ना उठि गेल हन। एतऽ लिट्टियो चॉप सबके दोकान नहि छै कतहु। से तऽ भेलै, दिन डूबि गेलै। हमरा अपनो देह देखै छियै भूलकैया जाड़सँ, चद्दरि नहि आनलहुँ। आ चल। बाप आ बाप रहलहुँ कतऽ? कहलियौ जे सवेरे आयब कनि खेत पर। बरफ बेच कऽ खाइत हेतौ, आओर की करतौ? आब नहि काटबी? हमर विचार छौ तऽ छोड़ि दी, चल। अच्छा, तू बैठ कनी काल, हम काटै छी ताबे। कनिया, कनी काल बैस तू, हम काटै छी, एक पाइ काटि लै छी सब गोटे। छोड़ तऽ दे, कल आबि के काटि लेबै। काल्हि। आब खेतबाजी सबके जे साँझ पड़ि गेलै, झड़ै अछि। हे मुरही जबै ये, अरे मुरही बाजू ये नहि जेतै जगह, लोक सब नहि छै खेतमे, साँझ पड़ि गेलै ने। अरे मुरही जबक हे, कथियो तते भारी यऽ ने धानसँ, पता नहि। अरे मुरही जबै ये, अरे काकी रुकू ये, मुरही जब ये। तऽ हम छोड़ नहि दै छै। ये बसो कर ने, हाथोमे हँसुआ लागि जेतै ओहि। अरे काटि ले ने, कहलियौ तऽ ई पाइ सोझ कए दैया, चल। अरे मुरही जबै ये। अरे माय, मुरही, मुरही मुरही वाला गे। केने रे? हवे हवे, देखी हवे आबै छौ। कनि हाक पड़ी, हाक पड़ी, हाक पड़ी। चल सोर पाही, जो जो जो। तू हाक पड़ी ना। अये अयो बौआ, अयो के छियै मुरही लए कऽ? आउ एम्हरे आउ। अरे मुरही लेबै काकी ये। अयो बौआ, आउ। जी से पानि गिरै छै। बे तो छुच्छा मुरही खेतै का? अरे छुच्छे खेतै आ कुछो संगे खेतै। अगर मुरही वाला झिल्ली रखने हेतै, ए मुरही वाला। अरे सब चीज कीन देबै, आ बताही ना। बा हाकड़ी चलि जेतै तऽ कीन देबै। हेयौ बौआ, एम्हर आउ ने यौ। अरे काकी आबै छी यै। आ कनि हाँसू लाब, हाँसू लाब। करू। हल्ला हाँसू लाब, देखी तऽ। अरे देखी वाह। देखी मुरही छै, उतार छीटा। हे काकी यै। आ रखू रखू बौआ, अखनी रखू तऽ। फैल में बैठू ने यै। आ तू कथी लए सटै लए चलि जाइ छी? कनिया कनि अपने गाँव के ए काकी यै कनि धरू ने यै। अरे भाइ तोरा जे मुरही वाला लग सटै के मन होइ छौ, मरद नहि छै की? माथ झाँपि लिअ। अरे वाह, केना अपने ई गाँव के रहैत बात हेतौ से हमरा आश्चर्य लगै छै। माँ धान मिरल तऽ नहि छै, मिरल वला आनने छियै। हे हमर कनिया के जे भौरी करे ये छौड़ा के दे दिए बदलि के धान जे बारो एहि बेर रखने आ गेलै छौड़ा साँझे, अखन तक देखै छै नजर अबै छै। तें ई छुच्छे डेकची लए के सब यौ रस की कहाँ गेलै यौ? काकी यै? आ जाउ। एना किया पटकै छै भैया यै? छुच्छे देखिए की की छल? की सब छै यौ? हे सब चीज। जी सब पानि लबलब गिरऽ लगल, ओ अपने कहतै की सब छै या नहि छै, चट्टा दबा की सब छै। यौ बौआ। हाँ काकी बैठू ने यै, यै से जल्दी उघारियौ करू। ने, उघारियौ ने, सामान देखब। हे काकी यै देखियौ ई कनि बचि गेल हन, एगो फोफी, एगो जिट्टी बच, दूगो जिट्टी बचि गेल हन, मुरही बचि गेल, मटर आनने रहियै एहिमे बुझलियै? छोला आनने रहियै? हाँ बिक गेलै, एक पथिया धान बजे छोड़ा कहैए कनि दौड़ कऽ जो। अहूँके हमरे खेत रहए सबसँ पाछू दऽ। अजान पड़ि गेलै साँझमे उएह खेतमे, उपरोजबाली काकी के खेतमे की करितियै? लियौ। अच्छा। कनिया की लेबह? झिल्ली नहि छ? नहि ओ सब बिक गेलै सबटा मुरही भैया। फोपी ले चॉप। मुरही फोफी। कॉफी बजे मन जाइए एकरा। कनिया गैस नुनगर लगैत हेतै नुनगर। मैकान अहाँ एक बेर देबै तऽ हम दू बेर देब। है कथी तू दू बेर देबह? माजिक इएह ने हम मुरही ने देबै हौ, एक बेर गिरहतनी धान देतै तऽ दू बेरमे हम मुरही देबै। है तऽ तेना के बाजू ने। बाज तहिना बजियै तऽ तहिना ने हमहूँ बजबै यै। मुरिया के बाजै छी। काकी एना नहि बजा, हम आन गाँव हमरा घर नहि यऽ। बेटी एना- पुतहु छै हिसाब हम किताब कोन करू। गड़बड़ बात बजलहुँ हन? गड़बड़ बात बाजू। दियौ कनिया मुरही लिअ। मुरही यै। है सुन ना, हाँ? हम लेबै मुरही, ओ मरकी देख के बात करै छ। तऽ कए बेर जेबै से हम पूछै छी ने। जखने ने ककरो नीक कनिया नहि देखलहुँ तऽ उल्टा पुल्टा। देखियौ हम फेरी वाला लोक छी बुझलहुँ तू गिरहत? फेरी बढ़िया जकाँ दै छौ, तू दबक केना देबक से बाजऽ, मतलब केना दै छै भाई? केना अरे कहलहुँ वाला तऽ एक एक डिब्बा। बेर अहाँ देबै धान एक डिब्बा। हे एकरा भजल नहि आबै छौ, सुन ना। मारबै हम। ई तू एक बेर नहि देबै बुझै दू छी। बेर देबै अरे की ओकरा बजै छौ? बजै के उएह स्टाइले छै, ई जनी जात बीच में हंस बाज ई के मौगी बेचै छै। सबके देखै छौ एना बजै छै। है, अरे नहि। अहिना हम बेचबे करै छियै, फेर एकर छै जेबाक छह तऽ जा, नहि तऽ हम चलि जायब दोसर खेत, अरे सही गामो पर जा। नहि देखै छी। कहै अरे छै बिजनेस एक वाला बेर छै। देबै तऽ हम दू बेर देब। बिजनेस वाला छै, हंस बाज के बिजनेस चलबै छै, तोरा गलत नहि बुझी। कहै छौ एक डिब्बा धान देबी ने दू डिब्बा मुरही देतौ। तऽ से कहै ने, ओ कहै छै एक बेर देबै तऽ हम दू तऽ बेर तू देब। तेना तऽ पूछै नहि छी जे कए अर्थ कते धान अबैया काकी बेटा अहाँके से नहि कहै छियै एको अच्छा बेर। तू एम्हर देख के बात कर, मुँह झाँप मुँह झाँप झाँप, ओकर नियत नहि ठीक लगैया हमरा। हे यौ की सब छै देखऽ दियौ ने। हे लम्बा लम्बा फोफी छै आ गोजे गोजे ई कोई का लेबै कि नमका? तोरा है ई टेरका घुसर अरे। दो पछा घुसर दो। ए, एना के बजै छहो? की बजै छ तोरा? मुरही बेचना छै या नहि बेचना? एना नहि चुप, तोरा कहलियौ ने नहि बजा बन जाबे काल के। तू परदेश एलियै, तू परदेसे बुझै छी। चुपचाप कहि ओकरा मुरही दे। एतऽ हंस बाज के कहलियौ ने 1000 रुपया हंस बाज के बिजनेस की करै छियै छी। मतलब भैंसो अथी छियै भोज छियै ओकर की हँसते बाज हम चिन्हबो नहि करै छियै से के आ छियै। तू नहि चिन्है छी तऽ घरे वाली ने छौ ढिठ गज बनिया लग बैठे छौ लपसीना। एकरा कहै छै मुँह झाँपि कऽ रहै दियै, तोर तोरे घोघ दे। हाँ। ओकरा देखैत रहै। हे एक बेर काकी दिल्ली नहि लए गेलही के बाद सब लाज हटि गेलौ। हे काकी धान देब तऽ दिअ या मुरही दिअ, हमरो साँझ पड़ि गेल, हम छोट छोट बच्चा हैत, एगो छौड़ा गेलै धान लए कऽ यौ। अखन तक नहि आयल। ये काकी ये दिअ। दियौ ने। अहीं लेबै? लै छै तऽ तोरा हरदम की मतलब अथी छौ, बेच उताहुल भए गेलै। सब चीज में आगुए रहै छै, ककरा लग केना बैसब नहि बैसब, ई दुनू प्राणी तऽ नाक दम ठेका देलकै। दू कए डिब्बा देबै हम? 4 डिब्बा दियौ ने। आ फेर धान 2 डिब्बा भेल सएह हम ने। बजबे नहि करब आब हम। तू चुपे रह, तोरा बजले ना। चलू हटू, दियौ कनिया के दियौ। की लेबहक? आ तू कथी अपन मुरही? तू ले ने, ओकरा की कहै छी दे? अरे कनियो किछु लेतै ने, कोन तू लिअ जा नहि ने। तू ई नमका वाला फोफी जत। कनिया की लेतै? हे कनिया, की लेबै ये? पॉपी पॉपी। ई नमका वाला फोफी जे दियौ। है जे दिअ कनिया, हे, फोफी दिअ। तू अपन कनिया के दिअ फोफी, हमर कनिया फोफी नहि लेत। कनिया के जी सब लड़ लड़ पानि चुऐ छ। हमरा आ कनिया के फोफी नहि नहि चुऐ। जेतै। अरे सुन ना, जा कनिया अनेरो तू ले ना। जो अच्छा। बात नहि सेहो बात करै। तू नहि बुझै छी, जन जात के बहुते बात होइ छै। कोनो बात हेतै ने, मोन होइ छै फोफी खाइके। ओ मौगी हँसै छै ओकरा देख कऽ। नहि हँसै छै अनेरो से, अनकर बेटी। फेर देखियौ कि हमरा आइ छन लगबै जे अहाँके बेटा काकी अहाँके नहि बेचब, हमरा नहि बेचबाक यऽ। रुकू, रुकू, तऽ उझल देबो हम तोरा। रुको बा, रुको। है ई लिअ, ई ले तऽ, ई लिअ। चलि जाउ, हम दोसर दुनिया तोड़ के बेचबै। देबो, तोड़ के देबो। ले ले, फफी का के सब ले। यौ, अहाँ एते शक किए करै छियै? सबके की बात छौ? तू देख कऽ हँसै छी, मुँह झापियो दै छौ तऽ तू हँसैत रहै छी ओकरा देख देख कऽ। लाबू। ले आ है मुँह बुआ। हमर घुमा। लिट्टी दियौ। है लिट्टी लेबी? लेबी कि ले लियौ? बाप ले लेने जेबो गाम पर। ला, हमरा लिट्टी लाओ। दियौ आओर ये। हँ, एगो आओर यऽ काकी। हमरा बेरमे आँखि लगे ने, ई अपनो नहि देखै छै। तऽ आँखि में आँखि मिला जा न हो एना। हमरा हमरा कनिया के तरफ हेना के देखै छै। ओकरा कनिया के मने रसगुल्ला लटकै छ कि हम चाटि देबऽ की? ओम्हर अनेरो देखबो नहि करै छै धिया पुता लग नहि एना बाजू। हे काकी, हम की बाजै छी? अहाँके बोला से बेटा के कपार फोड़ि देबै बुढ़ी वाला के हम। फेर हल्ला करै कहि छै। देलियौ हन। हे बौआ, उठाउ छिटा, जाउ जाउ। हम जाउ। जायब नहि, देखियौ हमरा धान दिअ ने काकी। ए बौआ, गाम पर ले लेब। नहि नहि, हमरा साँझ पर हमरा धिया पुता छोट छोट यऽ। तऽ सुनू ने। जायब हम। हे बिना मिरले लेबै? हरो फेकना रे। ला की लेब? काल्हि हम झाँटबै ने अहाँके, हम गाम। काकी, एते मीर दिअ, बुझैया हम या जेबै ने। निये चलि नहि दिया, एगो पाँजा उठाबा पठे वाला जा। अरे बौआ, हाँसू नहि नांगी रे। ना एकरा ई कपार खा गेल हन मुड़ी वाला भाई। लिअ लिअ। अरे पाँच काकी, लेब। दिअ दिअ, हमरा पाँच दिअ। एगो दिअ पाँच लए लिअ। दिअ, अपने से दिअ। अपना दिअ। घरम से उठा लिअ। नहि, हम एना केना उठा जेबै? लकवा देना छै कि उठेबै आ जेबा? हले हले। हम कहीं बेसी जा तऽ अहाँ कहबै बेसी जा जा। हम देखै छियै, उठाबऽ तू एगो पाँच, उठाबऽ तऽ उठाबऽ एगो। ओम्हर घुमू अहाँ। हे, एगो कहलियै ले ले, तू दूगो पर किया देलहक? मालिक, 4 बेर तऽ नून, 8 बेर जेब अहाँ से हम। है पहिले कहलक एक बेर के दू बेर, आब कहै आठ बेर। ओएह बेर भेज न। गै, कौन बड़ा खराब आदमी छै। 4 बेर तऽ नौ, 8 बेर जेब अहाँ से। की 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 लेबही अगे? ई एक बेर कहलकै, मतलब देबै तऽ हम दू बेर देब। हँ। अब ई देखी कते लै छौ। अहाँ तऽ पहिले कहलियै जे अहाँ एक डिब्बा देबै तऽ हम दू डिब्बा देब। अहाँके 4 डिब्बा धान मुरही के दुइए डिब्बा ने धान हैत? एना केना हेतै काकी यै? अहाँ बड़ बे खराब अहाँ आदमी लऽ छी। ली, चलि जाउ। तोरा जे दै अथी लगै छौ। ओ बुझै छै। बुझै छै, हमर कनिया छै, हम बुझबै, तू बुझै लए आबै छै। एना नहि धक जाइ करियौ गिरहत, बुझि गेलियै कि नहि? हमहूँ सब मनुखे छियै। अरे बुआ, नहि धक्का दे ना। अरे जाने ओ सारा करी तो ओकरा देखी ने बा। सुन ना। तऽ तोरा किया जबर जबर करै छ? बुआ, नहि बाजू। अरे ओ नहि बुझै छै कोन भेष में आबि जाइ छै भगवान। ई मुरही वाला नहि बुझी, अहाँ एखन चलि लक्ष्मी जाउ, छियै हम खेतमे। अहाँके बहुत देख रे, देख ले ओकरा, देख ले कनि गौर तो। एखन हम चलि जायब। बौआ। आँय? अहाँ ले लिअ, एगो पाँच लिअ, जाउ। अरे काकी, अपने से दए तुम तुम ठीक रहिता, नहि तऽ भैया हमरा फेर मारत। खालिए जाउ, एगो पाँच ई भेल। हँ। नहि मानबै? आब छोड़ियो दिए ना। हरे जाय दे। हाँ, एक खेत से हँसि खोलि कऽ जाय दे। महादेव हमरा बहुते देने छै, नहि जानि कोन भेष में आ जाय जाने छै। भगवान। हंसे, एकरा मुंह पर के हंसी देखलिए? की मने 80 मन पानि गिरै रहै छै की? बौआ, हलिए हलिए, जाउ जाउ जाउ। हम सब आबि रहियै खेत अंगना, जायब जाउ। चिठिया ने तोरा निकालि देबो मुड़ी वाला सन से, कहि देलियो हम। बड़ देखै छी उआ, ओकरा नहि देखै छी बा। कनि उठो नहि ये गिरत नहि ये वजन कहलियै यौ। तऽ तोरा एते हटकर कटकर मरद नहि ने आ वजन नहि छै, कनिक उठाइए दे दे तऽ की भए तू जेतै? हमरा के धन उठबै ला। लिअ। हे देख, उठाओ। ओकरा जो उठबै ला, उठा देबो हम तोरा दुनिया से। हे मुड़ी वाला, निकल दे। आइ दिन सब जमा ओकरा से जमा मन बड़ भरि गेलो। बढ़िया होइते हमरा संगे पाछू पाछू रहिते। देबो हम छुरिया करे। कनिया, अहूँ नहि एना झगड़ा फसाद करू। गए एगो लिट्टी चॉप पर फुसला गेलो मौगी, कोन को के मौगी छौ गे बा? कहली बड़ नीक गाँव छै, हम देखने छियै, चुचु कए कऽ केने छली ने। माय बाप ताकल तऽ कहली नहि, ई बड़ नीक छै, चुचु कयल छलौ ने, रसियारी पुल पर मिलै छली से ओहिना। हमरा पता रहितै तऽ वएह आधार पर से फेंक देतियौ हम तोरा नीचा। एना नहि तो। हे ले ले ले, पाँच ले, पाँच ले, बोझ बान्ह। चल चल जल्दी चल। चल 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 चल। यौ, पान खेबै यौ? पान वाला कतऽ से ई आधार मे ओनाहिते आबै छै? पान खेबै? स्वेटर पहिर ले, ठंडा लगतौ। कनिया, यौ गिरहत पान खा लियौ ने, जाइ छियै। ई अन्हरिया साँझ के तोरा सबके कोनो काम नहि रहै छौ। यौ, आब की भेलौ? पाने के हमहूँ खेबै। वाह, एकटा बात, तोहर ठोर लाल छौ तऽ पान खा के की करबी से बता। जीरा लेने छै। ठोर लाल छै, पान खेला से ठोर लाल होइ छै, जी नहि देखै छौ लोक ठोर। जियो लाल होइ छै। यौ, ओ, दियौ पान। है, सुन न, ठोर लाले छ बौआ, नहि तू खेने। गाँव में एकरा की की खिबै छी से बता। हरो बेटी पुतोह बे बेटी बे बेटी पुतोह मुरही खायब, झिल्ली खायब, आ उ पान के जो पान वाला पान खायब। पान तू लेमा तऽ ले ले कनिया। हम नहि खायब पान। एगो खा लिअ ने, की भऽ जेतै? हम पान नहि खाइ छी, गाँव के उ गंदा वाला खेत में। है, गंदा वाला नहि छियै। ते बक्से आ देखै छियै। देखियौ ने, बक्सा के देखियौ, गंदा वाला छै पान, देखियौ तऽ। आ तू हमर कथी देखै छी? ओकर पान छै, उ देखै छै, तू ओहिमे हुलकी दए। अरे, हम तऽ देखनहिए छियै, ओ देखथिन तहन ने लथिन। तुलसी छियै कनिया, उ नशा लगै वला ई सब नहि छै। चरसी खानदान के छै, चरसी बाप तऽ गाजा पिए छलो, तू पिए तऽ हम हमरा तऽ शक बुझाइए तोरा पर। अरे, आब की पियत रहियै? उकटा पैजी नहि कर। अरे, एना कतौ मोगी करे गई। बाप रो बाप, कोन हमरा लबै यै? बाप। हँ यौ। आगि लागल तऽ तोरा दुनू तू पान। काल्हि से एकरा खेत नहि आनबी। आ तऽ काल्हि से नहि एतै, लेबही पान? उ कहियो हरबाहा चरबाहा। लबै पान, लबै? हँ। नहि कोन भाय। लबै पान? ओम्हर देख के बात कर ना, हम छियै तऽ मटक के देखै छ, बात कर। जखने मौगी छोरी देखलहुँ कि लप दप पान खेबै पान, एम्हर देख ना, फेर हम हेयौ बौआ। अहाँ मालिक मारै किया छियै ना? हम तऽ पुछबे केलियै सी पान लबै। हमरा एके गो कनिया यऽ, हम एकरा हराय लए नहि चाहै छी। तू एम्हर आ ने पाछू। हँ, बाज। हम तऽ कहलियै जे पान लबै, आओर कहाँ किछो पुछलियै। हमरा पान नहि खाइ छी हम, जा। है, एगो खा लिअ ने। तू के पान बेचै तऽ केने खेने छ पान? देखक आँय? तऽ अपन मुँह देखक तऽ। हम देखने खेलियै ने तऽ कल पर जाके पूरा कऽ लेलियै, तैं ठोर बता रहल छै जे कहियो पान खेने ने बा पान। अरे, हलवाई अरे, हम मिठाई पान खाइ खाइ छै। यौ, सुन ने, हलवाई कतौ मिठाई खाइ छै? बना कऽ बेचै छै, तू खेतै कतऽ से? लबै यै? अच्छा, तू बता, तू आँय? पान ओ यौ। खेबही? नहि, हम पान नहि खायब। एगो बाप लए लेबही तऽ ले ले। बाप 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 बाप। आया ई कस दिन खेबै तऽ एगो दऽ दियौ ने। दे दी, दे दी, दे दी। कोन लबै, मिठा कि जर्दा? मीठा तोहर दे दी। बापो के उ खा जेतौ, उ पाने के बात करै छ। हे बौआ, हे, एगो लगाउ। कोन? कोनो मिठाई लगा दियौ। अच्छा रुकू, एहिठाम आबै। ठीक छै, बैठू बैठू। पान हम थूक देबो। ए, कहि देलियौ हन। हौ भगवान, कथी लए शंकरवा तू एना करै छी? पान के खेतौ गे? अरे, पान लगबा दे ने, कनिया कहै छै एगो एगो हमहूँ खायब। खेबै मम्मी। खा दे हे। एगो हमरो दिअ यौ। बाल बच्चा के खाय लए नहि पान देबही खिया ने, सुन। पान खिया के कहियो ई मौगी जान लेतै तऽ बुझ। आया लिअ। सुन। देलहुँ। बाल बच्चा के पान खाय लए नहि देबही पैसा तऽ देबही। काम केना पान करतै? अहाँ दियौ ने। आओर कोनो लेबै? अहाँ दियौ ने। नहि, एगो कनिया के देलियै। लुटा दी सबटा धान। नहि नहि। पानी बंद अथी करू। मे। नहि नहि, अरे, लेबै। मार देख मतलब आँखि बौआ, में बंद करू। टकवारी से निकलिए लगा। तोहर अथी एते सोच किया गलत छौ? सोच किया गलत छौ? तोरा सब नजर किया एते गलत हाँ? होइ छौ? तऽ काम किछु करै छियै? ओकरा कहै छै एन्ना के झाँपि कऽ रह तऽ यार तक डलना पान लगैए तोरा, मतलब जीन्स आ शर्ट पहिन कऽ पीछामे बैग लागै जेना लगै छौ तू अथिए करै छ, छोरी मौगी पटियाबै लए, मतलब ई पान बेच। फेर नजर नीचा रख। की भऽ गेलौ तोरा? हम कहाँ किछु करै छियौ एकरा। हमरा किछु नहि करै। ए, का पटक हक नहि तऽ रुपैआ दे ने हमर। बंद कर ने तऽ आब हम बौआ, हम सुन। गोला उठा कऽ मारि सुन ना। कहि देलियौ आब हम। सुन ना, नहि हौ, सुन बौआ। अहाँ धान लेबै? नहि, रुपैआ हम लै छियै। रुपैआ लेबै? हाँ। गाम पर आयब, हम रुपैआ हम देब। हमर पुतोह छै, हमर बेटा छियै ने। हाँ। हम देब। हमर दौरी वाली, अहाँ ककरो कहबै दौरी वाली घर कोन छियै, सब अहाँके बता देब। ठीक छै, जाइ छी। जाउ। चल चल। आ चल चल बा, चल।